ये दाय अपने अपने दाय ये एको रति अहाँके चिंता नहि छलक ना अकेले हम घर पर चलियै या ये दाय बाजार हाट में देर भए जाइ छै और ओना तो जे काम से गेली या से काम नहि भेल आब अपना बैठो बैठो ता गे दाय गे दाय बुढ़िया के घर में कथी ला बैसै ले जाइ है बुढ़िया नजर के तेज छै ये बोल उठ की भेल दाय की बात ए भौजी अहाँके कनको दिमाग नहीं है हैं एकरा खाना वाला घर में लाके बैठा लेलिए है जाओ दूरी पर ले जाओ हम लेके आबै छी कचरी अच्छा ठीक छै ठीक छै लऽ जाइ छियै गेदैया गेदैया कथी ननद भजाय गुदुर गुदुर केने छै कुछो नहीं कुछो नहीं कहन चलत ना बाहर बैठते चूल्हा जरै छै ना त हिनका गर्मी लगतै चलथिन भाई चलथिन ओतऽ चल के बैठथिन आंगन में ठीक छै चलो चलै छी चलै छी चलत ना त गेदाय कथी बनबै छै कचरी देखियौ खा के है तोरा तऽ देते छलियो तऽ तू केना लोबरी लाइट उठा लेलियो गे गे केना बजै छै आँय केना बजै छै गे चुप रहू चुप रहू ये बड़ मिरचैया ये अहाँके ननैद आँय केना बसत सासुर दिमाग नहि छै बुझौ नहि तऽ। बुझै छै कोनो बात केना केकरा साथे बाजल जाइ छै ताहि दुआरे कनिया हम सबके ओतऽ नहि खाइ छी नहि खाइ छी अरे जते भाव छै तते हम भात खाइ छी खैर जे भेलै से भेलै लेकिन हमरा छौड़ीके भाषा नहि ठीक लागल नहि ठीक लागल हमरासँ ठीक तरहसँ ओहि छौड़ीके पाला नहि पड़लै जाहि दिन पाला पड़ि जेतै ने ताहि दिन मुँहमे ताला लागि जेतै केहन बात करै छथिन केहन बात करै छथिन अरे धिया पुता मती छै नहि ओते बुझा सुझाय अबै छै तें दुआरे एहन बात बाजि देलकै या जहिया शादी बियाह होतै सासुर बसतै अपने बुद्धि ज्ञान भऽ जेतै तब तऽ नहि ने एना बसतै आब तऽ बैठल ताहि दुआरे तऽ हम छोड़ियो देलियै नहि तऽ केहन केहन नातीके तऽ गाँती बान्हि दै छियै बुझलियै कि नहि आब से बैठल तऽ इएह बोरा पर हाँ बैठथिन हम एलहुँ अहाँके अङ्गनामे तऽ कोनो दिक्कत नहि नहि नहि, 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 केहन बात कहै छथिन केहन बात कहै छथिन अरे आदमी तऽ लक्ष्मी होइ छै आ ओहि तऽ हमरा घरमे कोनो दिक्कत नहि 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 अगर दिक्कत हेतै तऽ हिनका हम नहिए लैतियै ओतऽसँ उठ भौजी लो दे दियो बुढ़िया के गेदाय गेदाय भोर रहे साँझ रहे सबके अंगने अंगने चूल्हे चूल्हे हुलकी ना है तो हुलकत रहे भोर से लेकर साँझ तक लुक्खड़ वाला आदत है लुक्खड़ वाला बुढ़िया के छाड़ी गे फेंक के कुत्तो के दै है तऽ नहीं चटै है हम तऽ इंसाने छी इंसाने छी हैं? तू हमरा अपमान कऽ के देला गे अपमान कऽ के दै छै खाइ लए ई हम किन्नो नहि खा सकै छो किन्नो नहि हम एते अपमान नहि कतौ बर्दाश्त करै छी पहिल बेर या कि कोई हमरा एते बड़का अपमान केलक हन नहि तऽ बेसन में घोरि कऽ एते देर तऽ हम खा के दैतियै खा के दैतियै लिया चला पट्टी वाली जाइ छी, जा रहल छी गे छौरी सुन सांप अगर इंसान के डस ले तो शायद बचो जाए लेकिन हमर डसल इंसान कहियो नहीं बचे छै कहियो नहीं बुझलियै कि नहीं जानिहा हे गोसाई जानिहा दाई दाई केहन छी अहाँ की केलियै अहाँ ई अहाँ की केलियै जब अहाँके पता अहाँके बुढ़िया नजर के कारा छै तब ओकर अपमान किया केलियै अहाँ किया अपमान केलियै अहाँके बुझल नहि अबै हँ पागल लड़की कहीं के नहीं तन चलू ए चौड़ा पट्टी वाली भौजी की मंगरवा बौआ कोनो सामान उमान लै छै तऽ किया ने पहुंचाबै छै घर के आय के दाय भोरे भोरे कोन सामान अहाँ के लऽ लेली हम आय खुरपी खुरपी ओ दू दिन से खुरपी हमरा खुरपी खोज रहल है घर पे कहलकै चौड़ा पट्टी वाली भौजी मिलतो तऽ लऽ लिया ओकरा से अच्छा हाँ बिसरि गेल छलियै ओ ये बुआ दाय लने छलै हमर बुची जे से दिया लने जल्दी छै दिया घास करे जेतै माय एक नंबर के ढल लिए देखी तो हम बुझ के कते काम धंधा के लिए ए भौजी, घर के बेटी दादी के तो भोरे उठवा के चाहिए काम काज करे खातिर। आय आय अभी तक सुतले है। ये बौआ, केहन है? की कहै छी, की कहै छी? एकटा घर के काम काज नहि करे है। हमरा तऽ ओहिला टेंशन होई है कि ना जन शादी बियाह के बाद ई सासुर केना बसते। ठीक है, हमरा खुरपी दिया, मैं जेते घास करे ला। अच्छा। जल्दी दिया। ठीक है बौआ, दै छी। एक नंबर के ढोली है। की कहै छी, आ जेकरो न तेकरो से मुंह लगा ले। की भेल? राति खुमा नै कुबरी बुढ़िया आयल रहे, तेकरो से मुंह लगा लेलकै या। माँ गे माँ, केहन बात कर छी भौजी? सही में तऽ। लोग तो ओकरा डर के मारे भागल घूरे ओकरा डरे। से बात हम कहलिए। कुछ होत बुझब। खैर छोड़ू ई बात। ये त ये ने सुरकी दाई, अखन तक महारानी सुतले है। लोग सब उठ के कत्ता से कत्ता गेले आ केना चैन से सुतल है। ये दाई, ये केहन छी? केहन चैन के सुतल छी? जकर खुरपी लेने छी तकर खुरपी दियौ ना। के तैया, के तैया, केहन थेथर है, केकरा झठर जका सुतल है। आ ई क्या मुझा के सुतल है? ये दाई, ये उठो ना। ये के मैं ये क्या कर रहा है? दाई, दाई, ये दाई, बाप रे बाप, ये ना क्या करे छै? के देख दिया। ये मंगरो बुआ, ये मंगरो बुआ, ये कनिया ना, ये कनिया ना दाई। की भेल भौजी? देख देख, केना केना करे, केना करे क्या? ए, केना करने ठोकी। लेला ना गए खुरपी, कहाँ गए ये भौजी? ना ना। ऐसे पहले कहीं कहीं कर। नहीं बुआ, ऐसे पहले ना कहियो ना। ब्याह से लगे माय के माय मत होया। अगर कुछ कहूं भऽ गेलै त हमरा माथा पर कलंक के पटरी लग जात कि ना नहीं त कुछ कर देलका, करवा देलका कि माय के। हम की करिए भगवान? ये बुआ, ये केना की होतै? ये केना भौजी? की होतै? ये की बोल ये रहल है? अभी थोड़ा देर पहले अहाँ की कहलिए छल राति में? कथी? राति दिया। ओ कुबरी बुढ़िया से मुंह लगा लगे। ए, हम की कहली कि डर के मारे लोग ओकरा से भागल घूरे है। कुबरी बुढ़िया एक नंबर के डाइन है, हक्कल हक्कल डाइन। हे भगवान, वो बुढ़िया डाइन है? हाँ। के मर गए हमरा माता तऽ लगे डर है है। उहे ने कहीं कह देन होय। ये बुआ कोनो ठीक नहीं है, कोनो ठीक नहीं, जबकि मुंह लगा लेने रहे ओकरा सा। ये नहीं, ये परेशान रहो ये के मैं के मैं के हाथ पे पटक रहा है। ये बुआ, की करिए, की करिए, की करिए? कोनो बाबा से एकरा देखाबे पड़त। कोनो बाबा सा? के मैं के मैं ई त बुझते छी अहाँके भैया घर पर काज तक गेल छथिन। हम केना की करिए अकेला? हमरा बुते केना होते? मौगी घर छियै। काम करू, हम उधर से पकड़े छी, अहूँ पकड़ लिया आ चलू ढोरबा बाबा से देखवा दै छी। ढोरबा बाबा? हाँ, ढोरबा बाबा से। चल ना, पकड़। चल। ये के मैं के ये पकड़। ये केना होते यार? दूध के ढारा भैया बाबा तोरे चढ़ैबा हो, भैया बाबा तोरे चढ़ैबा हो, भैया बाबा हमारा पर होइयौ ना सहाय से बकाबा तोरा गोहर में लगत हो। ओ भैया बाबा हमारा पर होइयौ ना सहाय से बकाबा गोहर में लागल छ हो। ऐ बस बस बस, की समस्या तोर? बाबा, महीष के देखियो की भेलै से। की कहली? महीष के देखियो की भेलै। महीष के किछु भऽ गेल छौ? हाँ। की भऽ गेल छौ? दूध नहि दऽ रहल छौ? हाँ। आँय? हाँ। तोरा हम अच्छा तो देबै, ढाई के देबौ ने। एक बेर तू भैंसी के देह पर छीट देबही, दूध ओकर गोंगिया लगतै। अच्छा। छिमी ओकर टाइट भऽ जेतै आ बढ़िया जकाँ डोल भिरा के दूध ढुइ सकै छै। हाँ, हम जयारी गुही ओझा नहि, हमर नाम छै ढोरबा ओझा आ कतेको कऽ देलियनि सोझा। ढोरायपुर के छियै हम, बुझला? ठीक जगह पर एला तू, ठीक जगह पर एला हन। ई ले अक्षत, अक्षत ले। हाँ देवी, राति दिन तोहर सेवा करै छियौ, राति दिन तोहर जे है सेवा करै छियौ। एकरा कल्याण कऽ दी, कल्याण कऽ दी, हमर कारनी छै ई। कल्याण कर। ले ई अक्षत के भैंसी के देह पर तू छीट दी है। अच्छा। बस क्या किछु नहीं होतो तोरा, किछु नहीं होतो। भैया बाबा हमारा पर होइया कथी छै ई कथी के अखाड़ा है कथी बाबा कथी छै गे कतनो भूत जबर रहतै कतनो बलिवार रहतै ओकरा हम हिले नहि देबै हिले नहि देबै बुझला कि नहि बाबा भाग जेतै बाबा ई भाग जेतै भागि जेतै ओ हमरा अखाड़ा पर से एल भऽ नहि सकै हँ एल भऽ नहि सकै हँ एम चल एम चल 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 आब कहीं आब कहीं भगेला आब कहीं भगेला बाबा रात में कते सुंदर खा पी के सुतले आ लेकिन जखने भोरे से उठले त केना ने केना करे छले हे! तू हमरा बतेबा तू हमरा बतेबा हैं एक साल आगे पीछे हम आदमी के बतबै छियै तू हमरा सिखाबै छै हैं बैठ बैठ हम तोरा बतेबो तोरा घर में की होय हौ हम बतेबो बैठ आया कमूर तू नसे जल सदन चौरी गे मलहिनिया गे राधा लजाई छन मलहिनिया चौरी तोरा देबो गोरहवा गे राधा के जाई छन मलहिनिया चौरी तोरा हम राधवा गे राधा के जाई छन काल्हि खिना तोरा घर में कचरी छनायल रहो ना कचरी हाँ हाँ बाबा लेकिन इनका केना पता ते ना कहलियो कि बाबा जे है 6 महीना आगे 6 महीना पाछे जाने है हमरा अखाड़ा के ऊपर होता जे भी पंछी उड़े छै ओ हमरा से पूछ के उड़े छै हाँ बाबा बाबा ये सब कुछ हमर नन के ठीक कर देथुन ठीक कर देथुन देखी केहन हाल छै केहन हाल छै कुमार बारे अगर कुछ भ जेतै तऽ फिर शादी ब्याह केना होतै ई तोहर ननद तोहर ननद तो एक नंबर के काबिल बने हो काबिल हैं ई की कहै छियै डाकनी से मुंह लगबै हो डाकनी से डाकनी बाबा जकरा से घास जर जाइया दुभी जर जाइया तकरा से ही मुंह लगबै छै तकरा से घास जड़ जाए है दूध जड़ जाए है हाँ उ एहन तोहन आदमी नहीं अरे उ त एते बड़ा डाकनी छै एते बड़का डाकनी है ई कखनो कतार त जे पानी पर चलै छै उ। पानी पर पानी पर चले है एक मिनट वो कुबरी बुढ़िया तऽ कहने कखनो कतार हम पानी पर चलऽ लगै छै गे माय गे माय पानी पर चलै छै बुझी ओकरा कुछ पानी पर चलै छै पानी पर चलै छै ई तो कुबरी भैया कहने रहे कुबरी भैया अतने नहीं उ त कखनो कताल हवा से बात करे छै हवा से हवा से बात करे छै हाँ? हवा से बात करे छै इहो बात ओ कुबरी बुढ़िया कहने रहे आय औरत ने ना उ त जिंदो खाए या मुर्दो खाए है ब्रह्म डाकनी है ब्रह्म डाकनी ढकनी हाँ हनी के हमर नन के कदल काय और नहीं तकी और नहीं तकी ओकरा से तोहर ननद मुंह लगल को तै दुआरे ओ डाकनी पेश देलको तो ननद के पेश गीता गीता अब यहाँ पत्थर मार रहलो यहाँ पत्थर मार रहलो हन बाबा बाबा हमर नन के इलाज कर दिया बाबा इलाज कर दिया इलाज जा थोड़े इलाज यार। बाबा हम सब तो अब अहाँ के शरण में एलो हन यहाँ उद्धार करथिन बाबा उद्धार कर देथिन ए हम तो उधार कहिए देबै हम तो उधार कहिए देबै लेकिन आज दिन के बाद तू अपन ननद के कहे एहन काज नहीं करेला हाँ बाबा हाँ। काज नहीं कर देबै नहीं केकरो से मुंह कान लगाबऽ देबै हम चल मुंह चल। कान की हे हमरा अखाड़ा पर जे भी आदमी है आदमी अबै छै हे हमरा अखाड़ा पर आइ तक जे भी कारनी एले हन ओ खाली नहीं जाहे ओकरा हम कल्याण कहियो दै छियै लेकिन एकटा बात तू ध्यान रखिए की बाबा आइ के बाद तू सब सचेत रही है जोकरा से कोनो तरह के बात करिहा तू हाँ कियाकि तोहर घर ओकरा पर ओकरा निशाना पर है ओकरा निशाना पर है हमर घर ओकर निशाना पर है बाबा ओकरा से हम बचे के रहबे बचे के रहबे हाँ चल अपन देवता पिता के अरज का आ चल यहाँ से फूल पान उठा उठा फूल पान ठीक छै बाबा एह घरक गोसा गोर लगै छै गोर लगै छै उठा ले ना हाँ बाबा चल उठ चल देवी चल ठीक कर दी ठीक कर दी गलती भऽ गेल छलै एकरा से गलती भऽ गेल छलै ठीक कर इहो ले इहो ले ओहिमे शामिल कर बांधि दिहे। ठीक छै बाबा। आइ के बाद कोनो तरह के दिक्कत तोरा ननद के नहीं हेतौ। ठीक छै। चल उठ जो। ठीक भऽ भऽ गेलौ। गेलै ना? ठीक बोलो ना तोहर। जो बुचिया जो। चलै छी बाबा, बहुत बहुत धन्यवाद। ठीक भऽ जा। चल। धन्यवाद बाबा। बाबा के गोर लागल बुच्ची। कल्याण हो, कल्याण हो। गोर लगै छै। जा। चल। इएह गन्दगी खा कऽ हम अपन भूख मेटबै छियै। और इंसान के खून पी कऽ अपन प्यास मिटबै छियै, प्यास मिटबै छियै। दाय, आब मन ठीक बुझाइया ना? हाँ भौजी, ठीक बुझाई हम मन। भौजी। हाँ बुआ। घर जाके लाल कपड़ा में वो अच्छा था फूल बाइने देबै। हाँ ये बुआ, हम बांध के समझलियै दाय के ना? पाई पर बांधे देबै हम। हाँ। बांधे देबै दाय के। एक ही देख रहल छी हम, एक ही देख रहल छी। एहि छौड़ी के तऽ हम मारि देने छलियै, मारि देने छलियै, लेकिन फेर ई जिंदा कोना भऽ गेल? जिंदा कोना भऽ गेल? जिंदा कोना भऽ गेल? ओ, ये तांत्रिक ठीक केलक हन, ये तांत्रिक ठीक कऽ देलक। आँय, एकरा छोड़बै नहि, छोड़बै नहि। या तऽ कहिए ई छौड़ी मरल आदमी के ई कोना जिया देलकै, ई कोना जिया देलकै? ढोरबा ओझा, तू चिंता नहीं कर, तू चिंता नहीं कर। आब एहि छौड़ी से पहिले तोहर मौत निकलतौ, तोहर मौत। अरे यही माटी से सोना उपजे, यही माटी से सोना उपजे, उपजे हीरा मोती रे। रोटी रे भैया रोटी रे, मांगे किसनवा रोटी रे। रोटी रे भैया रोटी रे, मांगे किसनवा रोटी रे। देखै छियै पानि बिनु खेती सब जे सुखा रहलै हँ, सुखा रहलै हँ। कहलियै जे अखाड़ महीना पानि होइतै तऽ धान रोपतियै, लेकिन कोना रोपबै? देखियौ पूरा खेत सूखि गेलै, अकाल पड़ि गेलै का, कलमे के पानि से सुखा रहलै हँ। आँय, तऽ किसानके खेती कतऽ से होतै, कतऽ से होतै? अतै बढ़ि जाइ छी का, अतै पर जे निकास बारी कऽ लै छी। अरे बाप रे, ततेक नहि तरुआ बघरुआ सब खा लेलहुँ जे पेटमे टेट मारैए। आब जाकऽ मन हल्का भेल हन। ये मौका छै you झाका जान से मारे के, जान से मारे के। हाँ, you झाके मार के रहबै, मार के रहबै, कियाकि अखन ई अशुद्ध छै, अशुद्ध छै। ओहि ओहि अवस्था में नहि एकर मंत्र काम करतै, नहि तंत्र काम करतै, नहि एकर कोनो जादू टोना काम कऽ सकैए, नहि कोनो देवी देवता ओकरा बचा सकैए। ओझा, ओझा, आइ तोरा मारने बिना छोड़बो नहि। ओए सब के मर के तोरा लऽ जेबो लऽ जेबो हे कहाँ कोई है आई क्या हला कर हाय ई त कुबरी बुढ़िया है कुबरी बुढ़िया ई झाड़ी में की कर रहल छले हम कुबरी बुढ़िया नहीं हम तोहर का लेलियो अनकान है तोरा मौत लिखल छौ हमरा हाथे ए कुबरी बुढ़िया तू हमरा कुछ नहीं बिगाड़ सकै छै कियाकि हमहूँ ओझा छी ढोरबा ओझा नामी गामी आँय जतेक तोरा तंत्र मंत्र अबै हौ ओहिसे ज्यादा हमरा तंत्र मंत्र अबै है हम चाहबौ ना तुरते तोर चपेट में लऽ लेबो हम तुरते साहित्य ओझा कुछ बिसरै छै तू बिसरै छै ए की बिसरमै की बिसरमै आँय तोरा नहि पता छौ तू अखन अशुद्ध छै अशुद्ध छै नहि अखन तंत्र काम करतो नहि मंत्र काम कर सकै छौ नहि कोनो देवी देवता तोरा बचा सकै छौ तू जकरा बजबै के हो बजा ले ई तऽ सही में कहे सही में कहे कि हम अखनी अशुद्ध छियै आय अखनी तक कोनो तंत्रो नहि चला सकै छियै कोनो मंत्रो नहि चला सकै छियै ई तऽ डनिया बुढ़िया के फेरी में हम पड़ि गेली डनिया बुढ़िया के फेरी में पड़ि गेली अब की सोचे छै ओझा आय, अब तो तोरा ऊपर जैसे कोई नहीं बचा सके छौ नहीं भाग नहीं भाग केते दूर भागबे हमरा से केते दूर भागबे जेते दूर भागबे ओते हम तोरा पछोड़ नहीं छोड़बो हाय तू जो आ एकरा इहे खेती में पजारि कऽ मुंह से खून बोकरा दी बोकरा दी हाँ।